नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। घरेलू हिंसा में पड़ल आरोप लगेने नेहा चौधरी अपन पति पंकज चौधरी विरुद्ध दूटा मुद्दा दर्ता केने मुख्य प्रशंसा। दहेजक मांग करैत घरेलू हिंसा में पड़ल आरोप लगेने महोत्तरी के नेहा चौधरी अपन पति पंकज चौधरी विरुद्ध दूटा मुद्दा दायर केने छनि। नेहा मनगणीय दहेज आ सोन देलो पर और दहेज के मांग रखैत अपना के बेर बेर शारीरिक तथा मानसिक यातना देने कहैत डॉक्टर समेत रहल अपन पति पंकज विरुद्ध जिला अदालत महोत्तरी में मुद्दा दायर केने छनि। नेहा घरेलू हिंसा आ दहेज संबंधी मुद्दा दायर केलनि। महोत्तरी के औरही नगरपालिका 1 घर रहल नेहा आ वएह जिला के रामगोपालपुर नगरपालिका 5 घर रहल पंकज बीच बीतल फागुन में विवाह भेल छल। विवाह के किछ समय के बाद पर्याप्त दहेज नहीं देने बहाना में श्रीमान आ परिवार शारीरिक तथा मानसिक यातना देव शुरू केने नेहा के उपराग रहल अछि। एम्हर ग्रांडे अस्पताल में जनरल फिजिशियन के रूप में कार्यरत पंकज के ई घटना बाहर आयल संगे अस्पताल से बर्खास्त कयल गेल अछि त पंकज अपने कोनो हिंसा आ दहेज नहीं लेने दावी केने छथि। 2 वर्ष पहिने कक्षा 8 में अध्ययनरत छात्रा के साइकिल वितरण केने मध्य प्रदेश सरकार एहि वर्ष कक्षा 9 में अध्ययनरत छात्रा सबके झोरा वितरण कर योजना बनौने अछि। एहिसँ पहिन वर्ष अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग साइकिल खरीद में अनियमितता भेल आशंका करैत यह संबंधी फाइल सब मुख्यमंत्री के कार्यालय से लऽ कऽ गेल छल। जाय के बाद आयोग 10 गोटे कर्मचारी आ साइकिल खरीद केने कंपनी विरुद्ध मुद्दा दायर केलक अछि। अहिना अहू बेर मध्य प्रदेश के सामाजिक विकास मंत्रालय माथात के शिक्षा विकास निर्देशनालय एकेटा कंपनी के भारी धनराशि खर्च कऽ कऽ झोरा खरीद के ठेक्का देलक अछि। न्यू आनंद ट्रेड हाउस प्राली संग 4,96,93,682 रुपया जियोमेट्रिक वर्क सहित के बैग खरीद कर लागल अछि। सबसँ कम कबोल केने कहैत झोरा किन लागल निर्देशनालय जानकारी देलक अछि। ई सब कार्यक्रम प्रदेश सरकार मुख्यमंत्री बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान के रूप में लेने अछि। अभियान अंतर्गत साइकिल वितरण के चालू आर्थिक वर्ष के बजट मार्फत निरंतरता देने अछि त एहि संबंधित विद्यालय के सिफारिश में विद्यार्थी के खाता में रकम पठाबऽ व्यवस्था कयल गेल अछि। एहिसँ पहिने मुख्यमंत्री कार्यालय अपने साइकिल वितरण करैत आयल छल। साइकिल वितरण में अनियमितता भेल आ अख्तियार समेत छानबीन केने अवस्था में आप संबंधित विद्यार्थी के खाता में रकम पठाबऽ व्यवस्था कयल गेल अछि। अहिना कक्षा 12 में अध्ययनरत छात्रा सबके लेल लैपटॉप वितरण के योजना आनल गेल अछि त अभियान के लेल 77 करोड़ 40 लाख रुपया विनियोजन सेहो कयल गेल अछि। नेपाल में हाल सक्रिय संक्रमित के संख्या घटि कऽ 79 पहुंचल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मंत्रालय के अनुसार पिछला 24 घंटा में 923 गोटे के नमूना परीक्षण कयल गेल में 1 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। यह अवधि में 14 गोटे संक्रमित नीक सेहो भेल छनि। अहिना 85,812 गोटे कोरोना विरुद्ध के खोप लगौने छनि त कोरोना महामारी शुरू भेल। एम्हर नेपाल में पीसीआर विधि से 10,09,912 टा तथा एंटीजन विधि से 1,52,213 टा संक्रमण पुष्टि भेल छल, जाहि मध्ये 9,88,814 गोटे संक्रमण मुक्त भेल छनि त 12,019 गोटे के कोरोना के कारण मृत्यु सेहो भेल अछि। बारा के सिमरौनगढ़ नगरपालिका वडा नंबर 4 में रासायनिक मल के विषय में विवाद भेला से दू पक्ष बीच झड़प भेल अछि। वडा कार्यालय में लगायल गेल तालाबंदी खोलऽ विषय में भेल विवाद उग्र रूप लैत झड़प भेल छल। वडा कार्यालय लगैने वडा कार्यालय पेने रासायनिक मल वितरण कर अगहन 15 गते से लऽ कऽ 18 गते रवि दिन धरि के किसान सबके नागरिकता सहित आवेदन देबऽ लेल मांग कयल गेल छल। किछु किसान 18 गते दुपहर में मल के लेल आवेदन देबऽ पहुँचल छलनि, मुदा ई सब गोटे पहुँचल समय वडा कार्यालय बंद रहल छल। बेरिया 4 बजे धरि खोलऽ पर कार्यालय पहिने ही बंद केने कारण मल के लेल आवेदन देबऽ अपने सब वंचित रहल कहैत ई सब गोटे वडा कार्यालय में तालाबंदी केने छनि। एम्हर दुनू पक्ष लाठी भाटा लऽ कऽ बैसल कारण स्थिति एखनो तनावपूर्ण रहल स्थानीय सब जानकारी देने छन्। रौतहट में करेंट लागि एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में जिला के गजुरा नगरपालिका 4 रहनिहार 25 वर्षक मेघनाथ चौधरी रहल छनि। विद्युत मोटर से खेत में पानी लाबऽ क्रम में हिनकर करेंट लागि कऽ मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलनि। स्थानीय प्रत्यक्षदर्शी सबके अनुसार दारू सेवन कऽ कऽ मोटर से पानी पटाबऽ क्रम में करेंट लागि कऽ अचेत रहल चौधरी के इलाज के लेल कनकपुर अस्पताल में ल जाल गेल समय डॉक्टर हिनका मृत घोषणा केने छल। लैंगिक तथा यौन अल्पसंख्यक के विवाह के कानूनी मान्यता प्रदान करब मांग रखैत सर्वोच्च अदालत में रिट दायर कयल गेल अछि। माइती नेपाल आ महिला कानून तथा विकास मंच संयुक्त रूप में रिट दायर केलक अछि। रिट में मुलुकी देवानी संहिता 2074 में रहल विवाह संबंधी प्रावधान के परिमार्जन करैत लैंगिक तथा यौन अल्पसंख्यक के विवाह के कानूनी मान्यता देब मांग कयल गेल अछि। रिट सोमदिन दायर कयल गेल छल। रिट निवेदक समय माइती नेपाल के दिस सँ लक्ष्मी घलान आ सरिता केसी रहल छनि। मंच के दिस सँ अधिवक्ता सबीना श्रेष्ठ, बिनु लामा, रोशना प्रधान, दीपेश श्रेष्ठ आ दचेन लामा रहल छनि। नेपाली कांग्रेस के जनप्रतिनिधि सब मेलम्ची खानेपानी आयोजना के पानी स्थायी रूप में काठमाडौँ आनऽ लेल गृह कार्य आगा बढ़ाबऽ मांग केलक अछि। कांग्रेस के नेता प्रकाश मान सिंह नेतृत्व के टोली मंगल दिन प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा के ध्यान आकर्षण पत्र बुझबैत मेलम्ची खानेपानी आयोजना के पानी स्थायी रूप में काठमाडौँ आनऽ लेल गृह कार्य आगा बढ़ाबऽ मांग केलक अछि। आर्थिक वर्ष 2079-80 के बजेट वक्तव्य में मेलम्ची खानेपानी विकास समिति खारेज केने उल्लेख रहला से आयोजना के काज कार्यवाही में अनियमितता देखल गेल कहैत नेता सिंह तत्काल मेलम्ची खानेपानी विकास समिति खत्म करब वा अन्य आवश्यक निर्माण करब पर सुझाव देलनि। संस्थाले अध्ययन गरी पेश गरेको प्रतिवेदनको निष्कर्ष अनुसार आयोजना अगाडि बढाउनु पर्ने। 2. अहिले खानेपानीको इन्टेक रहेको स्थान असुरक्षित भए नभएको प्राविधिकबाट अध्ययन गरी गराई असुरक्षित भए उपयुक्त स्थानमा इन्टेक बनाउनु पर्ने। 3. मेलम्ची बाढी पहिरोले हेलेम्बो गाउँपालिका र मेलम्ची नगरपालिकामा भएको क्षतिलाई सम्बोधन गर्न पुनर्निर्माण लगायतका उचित व्यवस्था गर्नुपर्ने। अहिना कांग्रेस नेता प्रदीप पौडेल 65 अरब से बेसी राज्य के लगानी रहल मेलम्ची आयोजना के व्यवस्थित रूप में संचालन कर अलगे संयंत्र निर्माण कर आवश्यक रहल धारणा रखलनि। क्या भइसकेको छ? अब त्यो चाहिँ काठमाडौँलाई खानेपानी उपलब्ध गराउने एउटा प्रमुख विकल्प अथवा स्रोत त्यो हुँदै हो। यत्रो लगानी भइसकेपछि त्यसलाई व्यवस्थित रूपमा सञ्चालन गर्नका निम्ति त्यसको सञ्चालन का निम्ति फुट्टै एउटा मेकानिजम हुन आवश्यक छ। त्यो अब काठमाडौँ आइसक्यो, त्यसैले त्यो नियमित रूपमा चल्छ भनेर त्यसलाई निगरानी नगर्ने स्थिति हुनु हुँदैन। ध्यान आकर्षण पत्र बुझैत प्रधानमन्त्री देउबा मेलम्ची खानेपानी काठमाडौँ के लेल अत्यन्त महत्वपूर्ण आयोजना रहल कहैत एहिमे रहल समस्या समाधान कर सरकार तत्पर अइ जिक्र केने छलथि। गर्नुको लागि त्यो चाहिँ महत्त्वपूर्ण योजना हो। बल्ल चाहिँ यो हाम्रो आदरणीय कृष्ण भट्टराईले बिना पानी ल्याएर सङ्घर्ष गर्नु अब त्यो इच्छा पनि त्यही पनि झन् खुसी भएकोमा त्यो सबै समुद्र सबै साथीहरूलाई आफै पानी मात्र अब के गर्नु पुरा गर्नु पर्यो। त्यो यो विशेषज्ञ होइन, यो पढ्न चाहिँ अब आर्थिक दोषी नपाउनु परेको किछ दिन पहिना ही मेलम्ची खानेपानी आयोजना के अंतर्गत निरीक्षण केने नेता सिंह प्रधानमंत्री देउबा के भेट क ध्यान आकर्षण पत्र बुझाउने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक मौसम संबंधी समाचार। देशभरि ठंडा बढ़ल अछि। तराई में धुनी सेहो लागल लागल अछि त काठमाडौँ के तापक्रम सेहो लगातार घटि रहल अछि। मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ भिनसर काठमाडौँ के न्यूनतम तापक्रम 6.8 डिग्री सेल्सियस में गिरल अछि तऽ अधिकतम तापक्रम 19.9 डिग्री मापन कयल गेल अछि। मौसमविद सबके अनुसार साँझ आ भोर के समय में ठंड रहल अछि तऽ पश्चिम तराई, मध्य तराई आ पूर्वी तराई के किछु क्षेत्र में धुनी सेहो लागल शुरू भेल अछि। मुदा बेरिया के समय में ई क्रमिक सुधार होइत जाइत मौसम महाशाखा जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आई तोला में 200 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार छापावार सोना प्रति तोला 200 रुपया से घटि कऽ 99,300 रुपया में निर्धारण भेल अछि। एहिसँ पहिने छापावार सोना प्रति तोला 99,500 रुपया में रहल छल तऽ तेजाबी सोन सेहो आई तोला के 200 रुपया से घटि कऽ 98,800 रुपया निर्धारण कयल गेल महासंघ जानकारी देलक अछि। एम्हर चांदी के दाम एहिसँ पहिने के तुलना में 35 रुपया से घटि कऽ प्रति तोला 1,350 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।